माँ आइ सब्जी की बनेबनि? की सब यऽ तरकारी माँ? की रहतनि आइ, नहि किछु हिनकर बेटा आनि देलखिन। घरमे खाली आलू सोयाबीन छनि आ कदीमा छनि। तऽ जाउ ने कऽ लिअ गऽ ने। ठीक छै, जाइ छियै, बना लै छियै, लेकिन कनि नहि एकदम झोसगरसँ बनायब। हँ तऽ नीकेसँ बनेबनि ने, हिनका जेना नीक लगतनि तहिना बनेबै ने। जाइ छियै अलगसँ सब चीज भूजि भाजि कऽ नीकसँ मसाला दऽ कऽ बनेबनि। कनिया माँ की भेलनि? देखै लेलखिन हँ, नहि मोन चैन रहलनि। बड़ नीकसँ केलियनि हँ, सभटा अलग अलग कए कऽ भुजलियनि हँ। दू दू गो लोहिया देखै छथिन चढ़ल छै, लाल कए कए कऽ सभटा भुजलियनि हँ। नहि, हम तऽ ओहिना पानि पियै लेलियै। करू करू, की हेतै ल करू। कनिया हँ, की कहलखिन माँ? हे, एते तरकारी नहि खायब, कनि निकालि दियौ। खा लौथ ने। नहि, एते नहि खेबै, कनि निकालि दियौ। फेर कथी संगे खेथिन? खा लौथ। कनिया भेल तरकारी ओहन झोसगर नहि भेल। कनि जाउ, बाटीमे दही चीनी नेने आयब। हैया लेने आबै छियनि। हिनका सबके ने केहनो कए कऽ कतबो सुन्दर बना कऽ दियौ, तैयो कहती कि जे नीके नहि भेल, मोने नहि भरल। माँ, हैया दही लौत, लाओ लाओ। कनिया, ओतऽ किया बैसलहुँ? एतऽ आउ ने, बिछौना पर बैसू ने। नहि माँ, ई बिछौन पर बैसल छथिन तऽ हम केना आबि कऽ बिछौन पर बैसू हिनका लगमे? अच्छा, हम एतऽ बैसल छियै ताहि दुआरे अहाँ कुर्सी पर जा कऽ बैसलियै। अगर हम कुर्सी पर आबि कऽ बैस जाय तखन अहाँ की करबै? कुर्सी पर आबि कऽ बैस जेथिन तऽ हम नीचाँमे ने पटिया उछा कऽ बैस रहबै, आ हम जे पटिया पर आबि कऽ बैस जाय तखन अहाँ की करबै? ई पटिया पर आबि कऽ बैस जेथिन तऽ हम नीचाँ जमीन पर आबि कऽ बैस जेबै, आ हमहूँ जे आबि कऽ जमीन पर बैस जाय ओतऽ तखन अहाँ की करबै? ई जमीन पर आबि कऽ बैस जेथिन तऽ हम ने गड्ढा खुनि कऽ ओहिमे जा कऽ बैस जेबै। हम जे आबि कऽ ओहि गड्ढोमे बैस रहब तखन अहाँ की करबै? तहन हम की करबै? ओहि गड्ढामे हम माटि भरि कऽ खिस्से खत्म कए देबै। No, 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 no.